आइ परोड़क तरकारीके चर्चा करब। पेठिया बाजारमे जँ पहुँची तऽ सबसँ बेसी तरकारीक स्टॉल या ई कही जे तरकारी छानिकऽ जे बेच रहै छै तऽ ओ परोड़ भेटत। गर्मी महीनामे सबसँ बेसी खपत होइवला तरकारी होइत अछि परोड़ आ जाड़ महीनामे कोबी। जखन ओना तऽ आब बारहो मास सब चीज भेटऽ लागल छै, लेकिन पहिले कहल जाइ छलैए परोड़ समाप्त भेल तखने कोबी आयल, कोबी समाप्त भेल तखने परोड़ आयल। परोड़ एखनके समयमे बहुत उपयोगी तरकारी अछि। ओकर ओहिमे चूँकि फाइबरके मात्रा होइ छै, कोलेस्ट्रोल कम होइ छै, ताहि सबसँ कारण हरियर रहै छै, हरियर तरकारी सेहो होइ छै, तेँ ओकर खपत सेहो होइ छै, बेसी पसीन करऽवला सेहो होइत अछि आ स्वास्थ्यके लेल सेहो बहुत फायदाकारक होइत छै। तेँ लोक परोड़ दिस बेसी आकर्षित होइत अछि। ओना सस्तो होइ छै, 60 रुपैए, 80 रुपैए, 100 रुपैए, 200 रुपैए तरकारी बहुत कमे समयमे परोड़के होइत अछि। तेँ परोड़के नियमित सेवन करबाक चाही। कब्जियतके लेल निकास होइ छै आ बहुत रास बीमारीमे सेहो ई परोड़के काज होइ छै। लत्ती आकारके ई गाछ होइ छै, एहिमे सँ लोक तोड़िकऽ अनैत अछि। आ धनुषामे सेहो परोड़के खेती होइत अछि, महोत्तरीमे तऽ अत्यधिके होइत छै आ पहाड़ी क्षेत्रमे सेहो होइत अछि आ इण्डियासँ सेहो जनकपुरमे परोड़ बहुत अबैत अछि आ हरेक घरके एखन आइ काल्हि परोड़ सबके अहाँके भानस घरमे परोड़ भेट सकैत अछि। परोड़मे अत्यधिक vitamin A, B one, B two, C के सङ्गहि कैल्शियम होइत अछि, जाहिसँ कैलोरीक मात्रा कम कऽ शरीरमे कोलेस्ट्रॉलक मात्रा नियन्त्रण करऽमे सहयोग करैत अछि। एकर नियमित सेवनसँ स्किन सम्बन्धी विभिन्न समस्या सबसँ मुक्ति भेटऽके सङ्गहि कब्जियत नीक होइत अछि, या ई कही कब्जियत समस्या सबसँ समाधान भेटैत अछि। परोड़क नियमित सेवन कयलासँ शरीरमे रक्त सञ्चार प्रवाहक सङ्गहि चुस्त बनाबऽके आ पेशाब सम्बन्धी समस्यासँ मुक्ति भेटैत अछि। एहिमे बहुत फाइबर होइत अछि। एहिसँ पाचन प्रक्रियाके मजगूत बनाबऽके काज करैत अछि। परोड़ खेलासँ रगत वा ई कही खून सफा करऽ सेहो मदति करैत अछि आ फेसमे ग्लोरियस वा चमक अबैत अछि। परोड़मे एंटी ऑक्सीडेंट नामक तत्व होइत अछि, जाहिसँ शरीरके स्वस्थ बनाबऽके सङ्गहि तनाव कम करऽमे सहयोग करैत अछि। एकर नियमित सेवनसँ शरीरमे रोग प्रतिरोधात्मक क्षमता बढ़ाबऽमे मदति करैत अछि।